गोर लगै छी सब गोटाके। आइ हम मधुश्रावणी व्रत कथाके छठम दिनक कथा कहै छी। अपने सबके नीक लागत तऽ हमर पेजके फॉलो जरूर करब। गंगाक कथा। सगर महाराजके दू स्त्री छलखिन, वैदर्भी आ शैव्या। शैव्यासँ असमंजस नामक पुत्र भेलनि। वैदर्भीके संतान नहि छलनि। ओ संतानक निमित्त महादेवक तपस्या करय लगलीह। 100 वर्षक बाद एक गोट लोथक जन्म भेल। ई देखि वैदर्भी कानय लगलीह। महादेवक स्मरण कयल। महादेव ब्राह्मणक रूप धारण कऽ ओतय अयलाह आ ओहि लोथकेँ 60,000 खण्ड कऽ प्रत्येककेँ एक-एक तौलामे तेल दऽ झाँपिकेँ राखि देलखिन। थोड़ेक दिन बाद साठियो हजार लोथक खण्ड 60,000 सुन्दर आ बलवान पुत्रक रूपमे प्रकट भए गेल। सगर महाराज 99 टा अश्वमेघ यज्ञ पूरा कए सयम यज्ञ करबाक तैयारीमे लागल छलाह। किन्तु इन्द्र नहि चाहैत छलाह जे हुनकर यज्ञ पूर्ण होअए। कारण 100 गोट अश्वमेघ यज्ञ कऽ लेला पर ओ व्यक्ति शतक्रतु इन्द्र भए जाइत अछि तेँ ओ कोनो ने कोनो विघ्न उपस्थित कऽ दैत छलखिन। अश्वमेघक घोड़ा छोड़ल गेल जकर रखवार राजा सगरक ओएह साठियो हजार पुत्र भेलाह। इन्द्र अपन छल बलसँ घोड़ा लए भागि गेलाह। सगरक साठियो हजार पुत्र इन्द्रकेँ खिहारलकनि। ओ लोकनि घोड़ाकेँ तकबाक हेतु पृथ्वीकेँ कोड़ैत आगू बढ़ैत गेलाह। अन्तमे घोड़ाकेँ कपिल मुनिक आश्रममे बान्हल देखलखिन। कपिल मुनि तपस्यामे लीन छलाह। सगरक बेटा सभ हुनकहि चोर बूझि दौड़ल। मुनिक ध्यान भग्न भऽ गेल। हुनकर क्रुद्ध दृष्टिसँ साठियो हजार राजकुमार तत्क्षण जरि कऽ भस्म भऽ गेलाह। राजाक यज्ञ अपूर्ण रहि गेल। सगर महाराज शोकाकुल भए मरि गेलाह। राजकुमार लोकनिक अपमृत्यु भेल छल। हुनका लोकनिक सद्गतिक उपाय पर विचार करबाक हेतु ज्ञानी लोकनिक सभा बैसल। सभा एहि निष्कर्ष पर पहुँचल जे यदि गंगा वैकुण्ठसँ पृथ्वी पर आबथि आ हुनका लोकनिकेँ छाउरकेँ डुबा कऽ पवित्र करथि तखनहि राजकुमार लोकनिकेँ सद्गति प्राप्त भऽ सकैत छनि। एहि लेल हुनकर वैमात्रेय भाइ असमंजस तपस्या करैत-करैत मरि गेलाह। हुनकर बेटा दिलीप सेहो लाख वर्ष धरि तपस्या कयलाक उपरान्त मरि गेलाह। दिलीपक बेटा अंशुमान सेहो तपस्या करैत मुइलाह। तखन हुनकर बेटा भागीरथ तपस्या करय लगलाह। हुनकर तपस्यासँ विष्णु प्रसन्न भए हुनका गंगाकेँ वैकुण्ठसँ मृत्युलोक अनबाक अनुमति देलखिन। गंगाकेँ एकाएक पृथ्वी पर उतरि गेलासँ पृथ्वी रसातलमे धँसि जइतथि, तेँ हेतु महादेव हिमालयक ऊँच चोटी पर चढ़ि हुनका माथ पर उतारि जटामे समेटि लेलनि। हुनकर जटासँ निकलि गंगा हिमालय प्रदेशकेँ दहबैत विदा भेलीह। जखन जहू ऋषिक आश्रम दहाय लागल तँ ओ गंगाकेँ पीबि गेलाह। ई भागीरथ लेल जटिल समस्या उपस्थित कए देलक। ओ साहसी छलाह। ओ मुनिक सेवामे लागि गेलाह। अन्तमे मुनि एहि शर्त पर गंगाकेँ छोड़ल जे गंगा हुनकर बेटी कहाबथि। तहिएसँ गंगा जाह्नवी कहाबय लगलीह। गंगा द्वार होइत हरिद्वार अयलीह। भागीरथ हुनका आगू-आगू ओम्हर गेलाह जेम्हर हुनकर पितरक छाउर छलनि। गंगा सभकेँ दहबैत-डुबबैत भागीरथक सगरक 60,000 पुत्र अश्वमेघक घोड़ा तकबामे खुनने छलाह। तेँ आब ओ सागर कहबैत अछि। एहि द्वारे गंगा मृत्युलोकमे आबि सगरक 60,000 बेटाकेँ सद्गति देल आ भागीरथक परिश्रमकेँ सफल बनाओल। गौरीक जन्म। सतीक मृत्युक बाद महादेव संसारसँ विरक्त भए कोनो निर्जन स्थानमे तपस्यामे लीन भए गेलाह। हुनका संसारक कोनो सुधि नहि रहि गेल। एहि बीच राक्षससभक उपद्रव बहुत बढ़ि गेल। ओहिमे तारकासुर परम पराक्रमी भेल। ओ तपस्याक बल पर ब्रह्मा केँ प्रसन्न कय वरदान मंगलक जे हम अमर रही। ब्रह्मा कहलनि जे ई असंभव अछि। जे जन्म लेलक तकर मरण अनिवार्य छैक। तखन ओ दोसर वरदान मंगलक जे हमर मृत्यु महादेवक औरस पुत्रक हाथे हुअए। ब्रह्मा तथास्तु कहि देल। ई वरदान मंगबा मे तारकासुरक ई उद्देश्य छल जे महादेवक स्त्री निःसंतान मरि गेल छलखिन आ महादेव संसार सँ विरक्त भ गेल छथि। हुनकर दोसर विवाहक कोनो संभावना नहि छल। तेँ हेतु हुनकर पुत्रक हाथे तारकासुर केँ मरबाक कोनो प्रश्न नहि छल। अर्थात् ओ अमर रहि जाएत। तारकासुर देवता लोकनि केँ स्वर्ग सँ भगा देलक आ सभक राजा बनि गेल। यज्ञ-जाप बन्द कए देलक। मुनि सभ केँ सतबय लागल। सुन्दर स्त्री सभ केँ अपहरण करय लागल। समस्त संसार मे कोलाहल मचि गेल। ओकर उत्पात सँ तंग आबि कए देवता आ ऋषिगण सभ ब्रह्माक ओतय उपस्थित भेलाह। ब्रह्मा हुनकर सभक बात सुनि कए कहलखिन, जखन-जखन संसार मे दैत्य-दानव सभ एहि तरहक उपद्रव मचौलक अछि तखन-तखन आदिशक्ति महामाया दुर्गा अवतार लए ओकरा सभक संहार कयलनि अछि। अहाँ लोकनि जाहि महासंकट मे छी ताहि उद्धारक लेल हुनके आराधना करू। वैह सतीक रूप मे जन्म लए महादेव सँ विवाह कएने छलीह। ओ पुनः गौरीक रूप मे जन्म लेतीह आ महादेव सँ हुनकर विवाह हेतनि। हुनका जे बेटा हेतनि सैह तारकासुरक वध करताह। से सुनि देवता ओ ऋषि-मुनि दुर्गाक आराधना मे लागि गेलाह। किछु दिन बाद हिमालय केँ एक बेटी भेलनि। ई देखि देवतागण हर्ष सँ फूलक वर्षा केलनि। ओ अत्यन्त गोरी रहथि तेँ हेतु हुनकर नाम गौरी पड़ल। कामदहन। हिमालयक ओतय एक दिन नारद मुनि अयलाह। हिमालय हुनका गौरी केँ देखा कए पुछलखिन जे हिनकर विवाह ककरा संग होयत। नारद मुनि गौरीक हाथ देखि कहलनि जे हिनकर विवाह महादेवक संग होयतनि। से ओहिना नहि हेतनि। महादेव एखन अहींक शिखर पर तपस्या कए रहल छथि। ई नित्य ओतय जाय हुनकर सेवा करथि। तखन ओ प्रसन्न भए हिनका सँ विवाह कए लेथिन। गौरी चेष्टगरि भऽ गेलीह। हिमालय हुनका नित्य दू गोट सखी संग महादेवक सेवा करय पठबय लगलखिन। देवतागण महादेवक तपस्या भग्न कए गौरीक दिस हुनकर ध्यान आकृष्ट करबाक हेतु तपोवनमे कामदेवकेँ पठाओल। कामदेव अपन मित्र बसन्त आ स्त्री रतिक संग ओतय पहुँचि गेलाह। बसन्तक महिमासँ समस्त वनक गाछ सभ फुलायल गेल। सुगन्धिसँ वन प्रान्त गमकि उठल। फूल सभ पर भमरा मंडराय लागल। शीतल समीर बहय लागल। चन्द्रमाक ज्योतिसँ वन सुन्दर होबय लागल। लागय लागल। एहि रमणीय वातावरणमे मुनिक तऽ कोन कथा जे महादेवक तपस्या भंग होबय लागल। गौरी सजि-धजि कऽ वासन्ती फूलक गहना पहिरि सखीक संग ओहि वनमे पूजा करबाक लेल पहुँचलीह। गौरी परम सुन्दरी छलीह। ताहि पर ओहि दिनक साज-सिंगार आ फूलक सजावट सँ हुनकर अंग-अंग सौन्दर्य निखरि गेल। गौरी महादेवक लग पहुँचलीह कि कामदेव ठिका कए अपन बाण चलाओल। बाण महादेव लग खसल। महादेव गौरी दिस तकलनि। गौरी महादेव केँ प्रणाम कए पूजा कएल आ कात भए ठाढ़ भए गेलीह। गौरीक सुन्दरता देखि महादेव आकर्षित भए गेलाह। आजुक अहाँक शोभाक वर्णन के कए सकैत अछि? एतबा कहि महादेव गौरीक आँचर दिस हाथ बढ़ाओल। स्त्री संकोचवश गौरी कनेक दूर हटि महादेव दिस टकटकी लगा देलनि। महादेव केँ एकाएक ध्यान मे आयल यदि वैह एना कामातुर भए जेताह तऽ आन की करत? ओ एम्हर-ओम्हर ताकय लगलाह तऽ झाड़ी मे नुकायल कामदेव केँ देखलखिन। हुनका बड़ तामस भेलनि। क्रोध सँ हुनकर त्रिनेत्र खुजि गेल। कामदेव जरि कए भस्म भए गेलाह। रति अपन स्वामी केँ भस्म होइत देखि मूर्छित भऽ गेलीह। होश भेला पर ओ करुणा विलाप करय लगलीह। देवता लोकनि रतिक दशा देखि महादेवक ओतय गेलाह आ कहलखिन जे एहि मे कामदेवक कोनो दोष नहि छलनि। ई हुनके सभक प्रपंच छल जे महादेव कहुना गौरी दिस आकृष्ट भए हुनका सँ विवाह करथि तखने तारकासुर सँ हुनका सभक उद्धार भए सकैत छल। महादेव कहुना रतिक स्वामीकेँ जीबाक उपाय कए देथुन। महादेव कहलखिन, कामदेव मुइला नहि, मात्र हुनकर शरीर जरलनि अछि। हुनका एखन ओ शरीर प्राप्त नहि हेतनि। समुद्रमे सम्बर नामक दैत्य छथि। रति ओतय जाय एखन ओकरे संग रहथु। द्वापरमे श्रीकृष्णक बेटा प्रद्युम्न भए जन्म लेताह। जनमिते सम्बर हुनका उठा कए अपन नगर लए जायत। रतिकेँ ओतहि प्रद्युम्नक रूपमे कामदेव भेटथिन। जखन ओ पैघ होयताह तखन सम्बरकेँ मारि ओकर धन-सम्पत्ति सहित रतिकेँ द्वारिका लए जेथिन आ रतिसँ विवाह कए सुख-विलास करताह। ई बात देवता लोकनिकेँ कहि महादेव अन्तर्ध्यान भए गेलाह। रति सम्बरक ओतय आश्रय लेबाक हेतु विदा भेलीह आ कामदेवसँ पुनर्मिलनक प्रतीक्षा करय लगलीह। प्रणाम सब गोटाके। छठम दिनक कथा समाप्त भेल।